बाप रो बा थाकि गेलियै कते गर्मी लगै हौ की करू कते कोइ जे गेलियै कोइ नहि पैसा देलक एको हजार रुपया नहि तेना घरमे जुड़े जाइ है तेहने ने कोइ बन बैठ देलक हँ आइडिया भैया तऽ छलै एक बोरा चाउर लौने आधा बोरा छितिहे हे इएह बेच लेबै आ तब माउस लेबै। बाह बाह भारियो लगे है की बुझेतै। हाँ कथी भेला? ई मोटा चोटा लऽ के जाय कतऽ जाइ छी? एहिमे कथी हौ? एहिमे चाउर है, जाइ छै दोकान पर बेचे के लागी। गए तोरा कोन एहन जरूरी पड़ि गेलो कि चाउर जाइ छी बेचे के लागी? जरूरी काम है, टोला में भर टोला सबसे पैसा मांग ली ग आ 1000 केकरो घर में नहीं जुड़ले ग, कोई नहीं देलक ग। खसी मांस खाय के मन करलक, जाइ छै चाउर बेच लेबे दोकान पर तब खसी मांस लेबे आ क क खेबे। जिंदगी में तूहो ने कहियो आदमी होबे फ्रूटी, बुझलिए? भाई तोर हॉस्पिटल में मौत और जिंदगी से ले रहल हो आ तू खसी मांस खाय के लागी घर के चाउर बेचे छी आँय? मन गेल है त नहीं खाओ, अपन शौक के डालू। घर पर गार्जियन कोई नहीं तो तोरा मन पर्दी करबी, जे मन हो तो से करबी, अनाज बेचबी, चुपचाप जो घरे धए चाउर। कैला तू जे कहबह सएह कऽ लेबै? कथी तू हमर भाई छह से तू जे कहबह से करबै? आ नहीं कोई घरे तो तू मन पर मन पर्दी करबी है आँय? कतऽ से चलि एल हमरा दिमाग खाइ लए? हौ हटल एहिजा से जा न, हम जेबै भार लगे है। मारबो एक के चमेटा त मुंह नचा देबो, बुझलिए? चुपचाप जो घर जो। तू मारबह मारह न, तोरो एक के चमेटा देबह न कि इएह जे गिर पड़बह। तू हमरा चमेटा मारबी है आँय? जेठ छोट के लिहाज नहीं हौ आँय? इएह तू पढ़े लिखे छी गाय, तोरा सबटा बम बम मोन चढ़ा देनो, बुझलिए? ताहि दुआरे तू ककरो इज्जत करऽ नहीं जाने छी। हमरा सन के भाई रहितो ना तऽ जूता लऽ के जुतियतियो तोरा। ए, तोरा सन के हमरा भाई रहते ने तो चप्पल निकाल के मुँहे में मारतिए। तोरा जने की अपन इज्जत उतर बेते, बुझलिए? जतऽ मन ततऽ जो भाग। आ तोरा जने के मुँह लगाउ त जाय जसे झटबे करब हम। आइ हमर लवर नहीं हमरा लागी खसी के मांस होती बनैने जाइ छी एके गो थारी में दुनू कोई खैबै आ नहीं होती ना तो दूगो बियर मंगा लेबै आ एगो ओकरा पिएबै एगो हम पीबै आ तब देखबै ती उ बियर पी के केना केना करी से तब तो मजा आइते। जाइ छी धीरे धीरे रखने मांस आई सीधे कत बाप रे बाप। हाँ भैया कतऽ तऽ जल्दीबाजी में जाइ छी रौ? छोड़ा ई बात, हम तोरा कथी कहियो, तू तऽ एक नंबर के चुगरा छा हो, एन्नी के बात ओन्नी करैत रहै छा। हम तोर कोनो बात चुगली लाइट देली से एहन बात बोलै छी रौ आँय? तोरा बारे में तऽ हम नीके सोचि दैत रहै छियौ ने। खने तू पलैत के भौजी दिसन चलि जाइ छा, खने पलैत के हमरा दिसन चलि अबै छा, तऽ हम कोइला कहियो तोरा कोनो बात? अरे तू तऽ वएह लायक छेबे छै आ केना भूखले छै भौजाई नहीं खाइ देऊ तऽ कथी मन ठंडेलो आबो कि नहीं? ओ हमर भौजी दे नहीं दे खाइ लागी तऽ की भऽ गेलै, हमर लवर है जिंदाबाद, ओतहि जाइ छी खसी मांस खाइ लागी। कहियो तोर लवर खेने खसी मांस कहियो तोर नसीब में ना ह, बुझला? हा ए आब हम बात बुझि गेलियै, फ्रूटी चाउर बेच के तोरा लागी खसी मांस किनऽ जाइ छलौ नहि? रे सार पर चट्टा ककरो घर लूट के तू केला खाइ छौ ना आँय? ओकरा समझावल बुझावल नहीं हो, ओकरा घर में पेशेंट है, बड़ बीमारी है, अभी सब कुछ पैसा जोगा के रखते कि तू केला खर्चा करवा दै छै ओकरा से रे? आइ हो करे ही ऊ खर्चा आ तोरा कैला छाती फटी हो से कहता? हमरा छाती नहीं फाटे हा तो अपना साथ साथ 3 आदमी के जिंदगी तू खराब कर रहल छी, बुझली पोठिया? कनिको समझदारी हो तो फ्रूटी के समझाबी बुझाबी एना नहीं करे के लागी। आयो भैया तू जे एहन बात बजी छ कथी हमर भौजी तोरा घुसूस खेल कह से ओकरा दिसन से तू बजी छ? हम ओकरा दिसन से नहीं बजै छी, ओकरा घर में समस्या है, यो छोरी पागल है तोरा प्यार में, तू जे जे कहै छी से करे है, एकरो तो दिमाग एक रत्ती नहीं है, नहीं तोरा हूँ। एगो बात तू सुन ला भैया कान खोल के, हमरा फ्रूटी के नहीं कोई नहीं अलग कर सकी है, आई बीच में जे तू पड़बा नहीं तो हमरा से खराब आदमी कोई नहीं भेटतो तोरा। तोरा हम केना के समझैयो पोठिया नहीं, एको रत्ती हमरा बात समझ में नहीं आबि रहल, तू तेहने सब दिन ओहने रह। हाँ हाँ जा, हमरा नहीं समझावा पड़तो, तू अपन ज्ञान तू अपने पास रख, बुझला? हाँ हमरा नहीं दा, जितने पूछेगा रास्ता में तो के दिमाग खा। कथी ताकै छौ भैया? चलो ना। भैया ओ कथी भेल? कैला कानै छौ? हो भैया बजऽ न टेंशन होए कौन कथी भेलौ हमरा सन के पापी एहि दुनिया में न होती कोनो कथी कही बहन हमरा माफ कर दिए तोरा हम न समझ सकले एते जे रहली तोरा परेशान करी त हम एते दुख देत रहली ओहिके लागी माफ कर दे आई मन खराब रहला कोई न देखलक दुनिया में तू न रहते तो मर गेल रहते भैया चुप हो एहन बात नहीं बज हम तो बस अपन कर्तव्य के लिए जे करे के छले से तो भगवान केलके भगवाने तोरा बचल के भैया हम नहीं भगवान न तू बचेले हमरा बचावे तोरे न याद अलू कि कते दुख रहली देत हम तोरा तोरा एगो सौतेली बहन समझ के रहली हम दशा करके बहन फ्रूटी लागी रहली जान प्राण हाथ से हमरा काम न देलक लेकिन तू सौतेलियो बहन होके हमरा काम देलक तोर एहसान हम कहियो न बिसरबू जीवन में के बहन भैया तू तो हमरा लागी बहुते किछ केने छ तू ये तो माय बाबू मरला के बाद तू ये तो हमर सहारा छला तू ये तो उंगली पकड़ के हमरा ई दुनिया देखेला तो हमर ओतबो कर्तव्य नहीं छले भैया जे हम तोरा बचा ली एहन बात नहीं बाजा भैया आ सौतेली बहन के कलंक हमरा नहीं दे हम तोरा अपन सहोदर भैया मानै छियै तू तो बड़ी शान के छी पापी नरकी तो हम छी तोरा पे एते दुख सोचे से पहले हम मर के लन गेल अभी हमरा जिए के मन न करे छै बुझले कैला बचा ले ले तू हमरा मर जाए देते हमरा तू हो भैया बीतल बात के नहीं याद कर तू हमरा कथी समझै छ हम तोरा कथी समझै छिया अते बात तू बुझ गेला न भैया और हमरा कतू नहीं चाही भगवान से तो एतबी प्रार्थना केलिए हम जे कहुना हमर भैया जी के चलि आब आ से तू चलि अल सही सलामत आब हमरा कोनो ख्वाहिश कोनो इच्छा नहीं छै भैया जेहने ते पहिला छल भैया तेहने ते रह आब हम तोरा क्रिया खा के कहै छी एहिके बाद तोरा कहियो दुख न देबो बढ़िया से रखबो जेना फ्रूटी के रखैत रहलियै तेना आब तोरा रखबो चल एगो बात कह न भैया आइ दिन के बाद सौतेली बहन तो तू नहीं न समझब अपन सोदर बहन जगह प्यार करबा न हमरा से माया करबा न भैया एहन बात कहियो न बजिया भैया हमर कतौ नहि चाहै छियै हम सिर्फ इतना इहे चाहै छियै हमर भैया सही सलामत रह गे पागल कला न बजै छै तू तऽ हमरा लेल सहोदरियो से बढ़ि के छै एहन बात सोचबो न करी आब कही चल चल घरे चल